नमस्कार, हम रूपक शरर। जेनाकि अहाँ सब अखन तक देखैत एलहुँ हेँ मिथिला चैप्टरके नव प्रस्तुति कविता पाठ। एहिमे मैथिलीके कवि कवयित्री सब अपन रचना लऽ के अपने प्रस्तुति देबै लए अबै छथि। तऽ एक बेर पुनः स्वागत अइ अहाँ सबके एहि कार्यक्रममे जकर नाम अइ कविता पाठ। और आजुक जे प्रस्तुति अइ ओ वर्तमान समयके एकटा सशक्त हस्ताक्षर, एकटा आँखिगर कवि गुंजन श्री। तऽ आउ सुनै छी गुंजन श्री जीक ई प्रस्तुति। धनरोपनीक अलखैत चान सनक खेत, माटिमे भीजल उमकैत आत्मा। धनरोपनीक अलखैत चान सनक खेतक, माटिमे भीजल उमकैत आत्मा। खलसैत खेत पथार, खलसैत खेत पथार आ ताहिमे घरेर करैत धानक बीट आ ओतहि ठाम ठीम टोबल मनोरथ, गर्भाधानक आभासँ बिहुँसैत आरि धूर। नागपंचमी मधुश्रावणी पूजैत बेटी धीक आँचरमे गाँथल मनोरथक महासागर। आम जामसँ गमकैत किलकैत लग पास हरक भीठ धयने साल भरिक मनोरथ पूर करबाक चिन्तासँ हुमरैत एकटा मोन। हम जे घुरि अयलहुँ अछि से कि ओहिना? हम जे घुरि अयलहुँ अछि से कि ओहिना? विपत्तिक मारल छी, मुदा सौन्दर्य बोधसँ डगडग करैत अछि आत्मा हमर। हम मिथिलाक ओ क्षितिज छी जे एखन तऽ रिक्त अछि। हम मिथिलाक ओ क्षितिज छी जे एखन तऽ रिक्त अछि, मुदा लगले देखब अहाँ हमरा पर ढोरल गाम गाममे चुमकीसँ भरल धाप देबाक लेल सहजोर करैत मिथिलाक शास्त्र नेना सभक मनोरथक अइपन। हमर सौन्दर्य बोधक मूलाधार, हमर सौन्दर्य बोधक मूलाधार बस कागते पर बटगबनी गयबाक लेल नहि अछि। हम उतारऽ चाहैत छी, हम उतारऽ चाहैत छी एकहक टाक सौन्दर्य बोध अपन परिवेशक हाथ पकड़ि अपन जीवनमे, अहाँक जीवनमे। आ जीवन तऽ एखन, आ जीवन तऽ एखन खनखन करैत अछि बौआ सभक गाम घुरि अयबाक स्वागतमे ठाढ़ अनुरागसँ भरल मिथिलाक हवा बसात माटि पानि चर चाँचर आ गाछी बिरछीमे। आ जीवन तऽ एखन खनखन करैत अछि बौआ सभक गाम घुरि अयबाक स्वागतमे ठाढ़ अनुरागसँ भरल मिथिलाक हवा बसात माटि पानि चर चाँचर आ गाछी बिरछीमे।